नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू करै छी विसर्जन के प्रसंग से। मधेशक विभिन्न जिला में भगवती दुर्गा के मूर्ति विसर्जन कयल जा रहल अछि। नवरात्र महोत्सव के क्रम में विभिन्न स्थान में बनाओल गेल भगवती दुर्गा सहित के देवी देवता के मूर्ति विसर्जन कयल गेल अछि। एहि क्रम में सिरहा के मिर्चैया में बनाओल गेल मूर्ति सब सेहो विसर्जन कयल गेल अछि। हरेक वर्ष विजयादशमी के अवसर में ठाम ठाम में अस्थायी रूप में मूर्ति के निर्माण क पूजा के संगे मेला लगाओल जाइत अछि। बांस, खर आ माटि के प्रयोग क बनाओल गेल देवी देवता के मूर्ति विसर्जन अर्थात भसाओल गेल अछि। मंदिर से बाजा सहित निकलल भक्तजन के टोली मूर्ति के नदी, पोखरि आ तालाब में भसबैत अछि। मधेशक जिला सब में स्थायी शक्तिपीठ नहि रहल स्थान में सामूहिक रूप में अस्थायी रूप से दुर्गा के मंदिर बना क पूजा पाठ आ मेला लगेबाक परंपरा अछि। नेपाल में कोरोना वायरस कोविड-19 संक्रमित के संख्या 1,60,400 पहुंचल अछि। पछिला 24 घंटा में 570 जना में संक्रमण देखल संगे संक्रमित के संख्या 1,60,400 पहुंचल स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम जानकारी देलनि अछि। हाल तक 40,681 कोरोना के सक्रिय संक्रमित रहल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार नेपाल में रहल कुल सक्रिय कोरोना संक्रमित मध्य काठमांडू उपत्यका में मात्र 20,586 जना रहल अछि। पछिला 24 घंटा में काठमांडू उपत्यका में 252 जना कोरोना वायरस के संक्रमित थपल अछि। 97 महिला सहित 252 जना कोरोना संक्रमित देखल गेल मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना मंत्रालय के अनुसार उपत्यका में हाल तक 314 जना के कोरोना से जान जा चुकल अछि त 20,586 सक्रिय संक्रमित रहल अछि। काठमांडू में 200, भक्तपुर में 58 आ ललितपुर में 56 जना के कोरोना से जान जा चुकल अछि। मंत्रालय के अनुसार आइसोलेशन में 40,681 जना देश भरि में रहल अछि त क्वारंटीन में 2,932 जना रहल अछि। प्रदेश 2 में और 11 जना कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार सबसँ बेसी धनुषा में 7 संक्रमित भेटल अछि। रौथट में 2, सप्तरी में 1, सिरहा में 1 गोटे संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 15,414 पहुंचल अछि। एखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 166 जना के जान गेल अछि। प्रदेश 2 में सबसँ बेसी परसा में 48 गोटे के जान गेल अछि। तहिना सप्तरी में 25, धनुषा में 19, बारा में 18, महोत्तरी में 17, सिरहा में 16, सरलाही में 13 आ रौथट में 9 गोटे के जान गेल अछि। 66 गोटे कोरोना से मुक्त भ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। एखन धरि प्रदेश 2 में 13,518 गोटे संक्रमण से मुक्त भ चुकल अछि। एखन धरि प्रदेश 2 में 1,32,605 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 628 टा स्वाब के नतीजा आब बाकी अछि। एहि प्रदेश में 618 गोटे आइसोलेशन आ 1,112 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि। तहिना क्वारेंटीन में 169 आ होम क्वारेंटीन में 541 जना रहल अछि। संविधान सभा के पूर्व सदस्य मानपुर चौधरी के कोरोना संक्रमण के कारण आइ निधन भेल अछि। सप्तरी कंचनरूप नगरपालिका 4 जगतपुर निवासी चौधरी के उपचार के क्रम में धरान स्थित बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में जान गेल अछि। 55 वर्षीय चौधरी के सांस लेबऽ कठिनाई भेला बाद आश्विन के तेसर सप्ताह उपचार के लेल कोशी अस्पताल विराटनगर लऽ जायल गेल जिला स्वास्थ्य कार्यालय के प्रमुख दुनियालाल यादव बतौलनि। स्वाब संकलन केला पर आश्विन 3 गते रिपोर्ट पॉजिटिव आयल जिला स्वास्थ्य कार्यालय जनौलक अछि। चौधरी मधुमेह आ उच्च रक्तचाप समेत पीड़ित छलाह। 2 सप्ताह के अंतराल में 2 बेर कोरोना परीक्षण करेला पर हुनका में पहिल बेर नेगेटिव आ दोसर बेर पॉजिटिव देखल गेल छल। कोरोना पॉजिटिव भेला बाद प्रतिष्ठान के आइसोलेशन में उपचार के क्रम में हुनक आइ जान गेल नगर प्रमुख बसंत कुमार मिश्र बतौलनि। चौधरी 2070 साल में भेल दोसर संविधान सभा निर्वाचन में सप्तरी क्षेत्र नंबर 1 से निर्वाचित भेल छलाह। ओहि संगे सप्तरी में हाल तक कोरोना संक्रमण के कारण 24 जना के जान गेल स्वास्थ्य कार्यालय जनौलक अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड नेकपा 2 नंबर प्रदेश कमिटी सदस्य मानपुर चौधरी के निधन प्रति दुख व्यक्त कयलनि अछि। आइ ट्वीट मार्फत ओ चौधरी प्रति श्रद्धांजलि अर्पण करैत शोक संतप्त परिवार तथा आफंत के संवेदना व्यक्त कयलनि। सप्तरी कंचनरूप नगरपालिका 4 जगतपुर निवासी चौधरी के उपचार के क्रम में बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में निधन भेल छल। बारा के छातपिपरा में रहल कोहिनूर टेक्सटाइल मिल में भीषण आगि लगी भेल अछि। जितपुर सिमरा उप महानगरपालिका 9 के उक्त कपड़ा बनावे वाला उद्योग में आगि लगी भेला से करीब 1 करोड़ रुपया के क्षति भेल प्रहरी जनौलक अछि। दोपहर 3 बजे शुरू भेल आगि लगी जितपुर सिमरा उप महानगरपालिका तथा बीरगंज महानगरपालिका के दमकल, नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के सहयोग में 3:30 बजे नियंत्रण में लेल गेल। इलाका प्रहरी कार्यालय जितपुर के डीएसपी दीपक श्रेष्ठ जानकारी देलनि। कपड़ा उद्योग में वेल्डिंग करऽ में भूसा में आग लागल उद्योग भरि फैलल प्रहरी के कहब अछि। आगिलगी में उद्योग में काम कर रहल भारतीय नागरिक 23 वर्षक सतीश कुमार महतो घायल भेल अछि। दायां हाथ आ चेहरा आगि से जरल हुनक बीरगंज स्थित अस्पताल में उपचार भऽ रहल अछि। कार्तिक 19 से 21 गते अर्थात नवंबर 4 से 6 तारीख धरि नेपाल भ्रमण में रहल भारतीय सेना अध्यक्ष मनोज मुकुंद नरवणे के भ्रमण तालिका नेपाली सेना सार्वजनिक केलक अछि। जाहि अनुसार उनका कार्तिक 20 गते नेपाली सेना के मानार्थ महारथी के दर्जा देल जायत। नेपाली सेना के जनसंपर्क तथा सूचना निर्देशनालय के अनुसार कार्तिक 20 गते अर्थात नवंबर 5 तारीख में आयोजना होवाला विशेष समारोह में राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी नेपाली सेना के मानार्थ महारथी के दर्जा प्रदान करती। 3 दिने नेपाल भ्रमण के क्रम में नरवणे सैनिक मंच के वीर स्मारक में श्रद्धांजलि अर्पण, जंगी अड्डा में सम्मान गर्द निरीक्षण तथा समकक्षी नेपाली सेना के प्रधान सेनापति पूर्णचंद्र थापा संग बातचीत करता। ओ अमांड ऑफ स्टाफ कॉलेज के शिक्षार्थी सब संग अंतर्क्रिया करे के कार्यक्रम समेत रहल अछि। नरवणे स्वदेश फिरता जाय के दिन कार्तिक 21 गते प्रधानमंत्री तथा रक्षा मंत्री के पी शर्मा ओली संग सेहो भेंट करे के कार्यक्रम रहल नेपाली सेना जानकारी देलक अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वभर पसरल कोरोना वायरस के कारण मृतक के संख्या 11,66,174 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 4,38,79,687 पहुंचल अछि। संक्रमित में से 3,22,39,727 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सबसे बेसी अमेरिका में 2,31,129 गोटे के जान गेल अछि। ओतऽ 89 लाख से बेसी संक्रमित रहल अछि। दोसर सबसे बेसी ब्राजील में 1,57,451 गोटे के जान गेल अछि। तेसर सबसे बेसी भारत में 1,19,535 गोटे के जान गेल अछि। भारत में 79 लाख से बेसी संक्रमित रहल अछि। मेक्सिको में 89,171 गोटे के जान गेल अछि। तहिना बेलायत में 44,998, इटली में 37,489, सऊदी में 5,329, यूएई में 428, कतर में 230 गोटे के जान गेल अछि। अमेरिकी सर्वोच्च अदालत के न्यायाधीश के रूप में एमी कोने बैरेट नियुक्त कयल गेल अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप द्वारा प्रस्तावित बैरेट के नाम उपरका सदन सेनेट से सोमदिन पारित भेला बाद ओ शपथ लेलनि अछि। सेनेट के न्यायिक समिति में विपक्षी डेमोक्रेट सदस्य सब एखन न्यायाधीश नियुक्त करऽ के उपयुक्त समय नहि भेल कहैत विरोध जना रहलो पर हुनक नियुक्ति में विवाद होइत आयल अछि। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप सितंबर 26 तारीख में 48 वर्षीय एमी कोने बैरेट के सर्वोच्च अदालत के न्यायाधीश के लेल मनोनयन केने छलाह। चर्चित न्यायाधीश रूथ बाडर गिन्सबर्ग के निधन भेला बाद सर्वोच्च अदालत में रिक्त रहल स्थान में राष्ट्रपति ट्रंप बैरेट के मनोनयन केलनि अछि। ओ मंगल दिने से काज शुरू करते। शक्तिशाली बम विस्फोटन में पड़ि पाकिस्तान में मंगल दिन कमती में 7 जना के जान गेल अछि। सरकारी अधिकारी सब देने जानकारी अनुसार मंगल दिन भोरे भेल घटना में पड़ि 112 जना से बेसी घायल अछि। स्थानीय मदरसा में कक्षा संचालन भऽ रहल समय में विस्फोटन भेल छल। विस्फोट में पड़ि जान गमौनिहार आ घायल भेल के सब विद्यार्थी रहल जनाओल गेल अछि। घटनास्थल में शंकास्पद बैग भेटल आ घटना के बारे में पूर्ण अनुसंधान शुरू कयल गेल प्रहरी अधिकृत वाकवा रजीम जानकारी देलनि। विस्फोटन के लेल 5 किलो विस्फोटक पदार्थ प्रयोग कयल गेल प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी अधिकारी सब बतौलक अछि। पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान घटना प्रति दुख व्यक्त करैत शोक संतप्त परिवार के संवेदना व्यक्त कयलनि अछि। आब खेल समाचार। प्रदेश 2 के रौथट में फुटसल प्रतियोगिता संपन्न भेल अछि। श्री हिमालयवासी फुटसल युवा क्लब द्वारा आयोजित प्रथम गांव स्तरीय फुटसल प्रतियोगिता के उपाधि यूथ स्टार हिमालयवासी युवा क्लब जीतलक अछि। रौथट के फतुआ विजयपुर 11 स्थित मैदान में भेल फाइनल में हिमालयवास फुटसल युवा क्लब रातू यूथ स्टार हिमालीवास युवा क्लब 3-2 गोल से पराजित करैत चैंपियन बनल। यूथ स्टार हिमालीवास युवा क्लब के दिवस श्रेष्ठ 2 आ दिवस श्रेष्ठ 1 गोल केलनि तऽ हिमालीवास फुटसल युवा क्लब के माधु आ सरोज भुजेल 1-1 गोल केलनि। एहि अवसर में दिवस श्रेष्ठ मैन ऑफ the match घोषित भेला। उपाधि संगे यूथ स्टार 12,000 नगद पुरस्कार, प्रमाण पत्र आ मेडल पौलक। हिमालीवास फुटसल युवा क्लब प्रमाण पत्र आ मेडल हाथ पौलक। विजेता के प्रमुख अतिथि पवन तिमल सिन्हा आ सभापति डॉक्टर अर्जुन श्रेष्ठ दुनू टीम के पुरस्कृत केलनि। दसैं के फुलपाती से शुरू भेल प्रतियोगिता में 4 टीम सहभागी छल। जारी Indian Premier League IPL cricket अंतर्गत आइ हैदराबाद आ दिल्ली प्रतिस्पर्धा कर रहल अछि। खेल नेपाली समय अनुसार साँझ 7:45 से शुरू भेल अछि। जारी आईपीएल में हैदराबाद 11 खेल से 8 अंक जोड़ि कऽ अंक तालिका के 7म स्थान में अछि। इम्हर 11 खेल से 14 अंक जोड़ने दिल्ली अंक तालिका के दोसर स्थान में अछि। इम्हर शारजाह में सोम के राति भेल खेल में पंजाब कलकत्ता के 8 विकेट से पराजित करैत 4म स्थान में पहुंचल अछि। शारजाह क्रिकेट मैदान में कलकत्ता देने 150 रन के लक्ष्य पंजाब 18.5 ओवर में 2 विकेट गुमा कऽ पूरा केलक। पंजाब के दिस से क्रिस गेल 51, मनदीप सिंह 66, कप्तान के एल राहुल 28 रन बनौलनि। कलकत्ता के लेल लॉकी फर्ग्यूसन आ वरुण चक्रवर्ती 1-1 विकेट लेलनि। एहिसँ पहिने टॉस हारि कऽ बैटिंग केने कलकत्ता 20 ओवर में 9 विकेट गुमा कऽ 149 रन बनौने छल। बेस तऽ अपन समाचार एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।